आइ हमसब राजा सलहेश फिल्म देखऽ लए एलहुँ हेँ आओर एखन बासोपट्टीमे छी। आओर मिथिला मैथिलीके विकासके अगर बात करै छी तऽ सबसँ पहिले अपना सबके मैथिली मीडिया या मिथिलाके मैथिलीके सिनेमापर काज करबाक चाही आओर सपोर्ट करबाक चाही एकटा मैथिल हुअके नाते। तऽ आइ हमसब बासोपट्टीमे छी आओर राजा सलहेश फिल्म जे मैथिलीमे आयल हँ ओ देखऽ लए एलहुँ हेँ मधुबनीसँ एखन। आइ हमसब सिनेमा देखऽ लए एलियै आओर राजा सलहेश सिनेमा देखबै। दीदीसँ पूछै छियनि, दीदी कहिया देखने रहियै मैथिली सिनेमा? याद नहि अइ, बहुत दिन पहिने। तऽ आइ अहाँके जे मैथिली सिनेमा देखऽ लए एलियै तऽ केहन लागि रहल है मोनमे? बहुत नीक, बहुत एक्साइटेड छी अपन मातृभाषाके सिनेमा देखै लेल, बहुत बेसी एक्साइटेड छी। आओर कियाकि हमसब तऽ मैथिली आओर मिथिलाके सेनानी छी ताहि दुआरे। दीदी अहाँ मैथिली आओर मिथिलाके जे मतलब समर्थक सब छथिन या जे भी काज करै छथिन हुनका सबके की कहऽ चाहबनि? बस इएह कहऽ चाहबनि जे यदि हमसब अपन मातृभाषा आओर मिथिला राज्य लए लड़ाइ लड़ऽ चाहै छी आओर लड़ि रहल छी तऽ हमरा सबके ई सिनेमा राजा सलहेश जे अइ आओर या कोनो मैथिली फिल्म अइ तकरा बढ़ि चढ़िकऽ हमसब प्रमोट करी आओर दर्शक आउ सिनेमा हॉल तक आओर देखू। इएह जय मैथिली, जय मिथिला। तऽ एहिके साथ हमसब अहाँ सबके देखाबै छी आओर राजा सलहेश देखब। आओर अहाँ सब सबसँ यही अपील अछि, जेना दीदी कहलथि हेँ, जे अपना सबके जे छै मैथिली सिनेमाके बहुत बेसी प्रमोट करऽके आवश्यकता है आओर शुरुआत अपनेसँ करी। ठीक छै, बनल रहू ब्लॉगमे। राजा सलहेश जे छै ओकर एतऽ लागल अछि पोस्टर आओर हमसब एतऽ किछु इंटरव्यू हैत ओ सब करब। आओर फेर ई जे छै हमसब राजा सलहेशके एहिमे जे छथिन हमसब देखऽ लेल एलहुँ हेँ। एतऽ किछु जे कलाकार सब छथि से भी मौजूद छथि, तऽ हमसब बात करै छी। हँ, अहाँ सब जे छै से सुनू, राजा सलहेशके बारेमे हमसब बातचीत करब आइ। आओर आब सुनै छी सीधा हिनका सबके मुँहसँ। कहियौ। बासोपट्टीमे हमसब छी एखन, Basopatti cinema hall Om picture पैलेसमे 12:30 बजेसँ पहिलुक शो शुरू हेतै आइसँ। आ तकर बाद एतऽ 4 शो छै। तऽ सब गोटेसँ अनुरोध जे सब गोटे आउ। ई एकटा पारिवारिक फिल्म छियै आओर एहिमे राजा सलहेशके गौरव गरिमा से तकर व्याख्यान छै। मालिन बहिनके सङ्गे जे हुनकर से एकटा अमर प्रेमके गाथा छै से देखायल गेलैए। आओर ई फिल्म बच्चो सबके नीक लगतै। एहिमे बाघके सुग्गाके से इस्तेमाल भेल छै फिल्ममे। दोसर एहिमे की छै जे मिथिलाके पहचान जे बनतै आइके डेटमे ओ बनतै सलहेशसँ। सलहेश मिथिलाके नायक छथिन। ओ केवल एक जातिके देवता मात्र नहि छथिन, ओ मिथिलाके नायक छथिन, मिथिलाके लोक नायक छथिन, देवता छथिन। तऽ एहिपर हमसब पूरा ईमानदारीसँ से प्रयास केलियै यऽ। सब गोटे एबै तखने बुझबै जे ई प्रयास कते सफल रहलै, कते असफल भेलै। अगर ई फिल्म ठीक लगतै लोकके तऽ हमसब एकर पार्ट 2 बनायब, से कहि। आइके जे उद्घाटन छै ओ सखी बहिनपाके हमर छाया दीदी भी छथिन आओर हमसब छलहुँ हेँ उद्घाटनमे। हमरो सबके एज अ गेस्ट बजायल गेल छलै। साथमे जिला परिषद छै आओर एना रिबन कट भेल। हम बैक कैमरामे छी आओर उद्घाटन कऽ हमसब अन्दर गेलहुँ, जाहिमे अन्दर जाकऽ हमसब फिल्म देखब। तऽ एतयसँ फिल्मके बहुत नीक उद्घाटन, बहुत गर्व महसूस होइए जे सखी बहिनपाके सदस्य छी जे एतेक बड़का फिल्म जे मैथिलीमे इतिहास रचत तकर जे छै से उद्घाटन करऽके सखी बहिनपाके हाथसँ मौका भेटल। आओर एहन बेर बेर आओर मौका भेटैत रहैए आओर भेटत, ताहिके लेल तऽ अहाँ सब गोटेके बहुत बेसी शुभकामना, जे भी मैथिल छी तिनका सबके। तऽ अहाँ सब जरूर फिल्मके देखू आओर अपन प्रतिक्रिया एकटा कमेन्टमे जरूर देब जे फिल्म केहन लागल से चीज। तऽ एतऽ हमसब आब रिबन कटिंगके साथमे एंटर कऽ रहल छी आओर हमसब आब अन्दर जायब। राजा सलहेश की, राजा सलहेश की, भगवान सलहेश की। सलहेश दुस्साहसी वीर लोकनि के निष्कासित कयल जा रहल छल तहि अहाँक पूर्वज लोकनि के शरण देलहुँ। हम आबि रहल छी। आउ, आब अहाँ के एहि जंगल आ पहाड़क अधिपति सेनापति बनबाक अछि, एतुका राजा बनबाक अछि। पूरा विश्व अहाँके जंगल आ पहाड़क राजा के रूप में याद रखता। मैथिली फिल्मके बहुत बड़का ई उपलब्धि अछि अपना सबके लेल। बहुत रास एनिमेशनके साथमे काज कयल गेल छै, जेकि बच्चासँ लऽ कऽ हर वर्गके लोकके बहुत पसन्द हेतनि। आओर राजा सलहेश मिथिलाञ्चलके, मैथिलीके बहुत पैघ पहिल टाइमके राजा छलखिन हेँ, जे बहुत संघर्षके साथमे बहुत योग्य छलखिन हेँ। हुनके बारेमे पूरा फिल्म घुमैत रहै छै। अहाँ सबके छोट छोट छिन दृश्य देखाबऽके कोशिश केलहुँ हेँ, जाहिसँ अहाँ सबके मोनमे फिल्मके प्रति जिज्ञासा बनल रहै। जरूर जाकऽ हॉलमे देखी। बहुत सारा दिल्ली, बासोपट्टी, दरभंगा, सीतामढ़ी, जनकपुर सहित आन आन शहरमे मौजूद अछि आओर अहाँ सब जरूर देखी। आओर एकर ई झलकी छै। एहिमे मालिन बहिनके बहुत नीक रोल छै। सङ्गमे आइ हमरा सबके साथमे मौजूद छलथि हेँ। हमसब हुनका सङ्गे बैस कऽ सिनेमा देखलहुँ। पूजा ठाकुर जी, जेकि चन्द्रकान्ताके रोल केने छथि। तऽ अहाँ सब गोटे बहुत इन्जॉय केने हैब ई फिल्मके हमर साथमे देख कऽ झलकी। साथमे पूरा फिल्म जे छै जाकऽ हॉलमे देखू आओर एक बेर कमेंटमे जरूर लिखब जय मिथिला। बैकग्राउंडमे ऑडियंसके साउंड अहाँ सुनि सकै छी। जे लीड रोलमे एकटा हीरोइन छथि, तिनकर एंट्री पर बहुत नीक एक्टिंग पूजा ठाकुर जी केने छथि। बहुत नीक रहल। हिनकर एंट्री भी बहुत नीक छलै आओर रोल भी बहुत नीक छनि। हालाँकि विलनके रोल छलनि हेँ, लेकिन रोल बहुत बखूबी निभेलथि हेँ। ओहो, सुपर। आइके जेनरेशनके हिसाबसँ एहि फिल्ममे प्रेमके एकटा अलग परिभाषा देखायल गेल छै, जाहिमे कि समर्पण आओर त्याग प्रेममे केना कयल जाइ छै आओर असल प्रेम वही होइ छै जाहिमे त्याग आओर समर्पण हुए। प्रेम हासिल केनाइ टा ही नहि होइ छै, से देखायल गेल छै। आओर प्रेम अगर समर्पणके साथ होइ छै तऽ ओ अमर बनि जाइ छै, जेनाकि मालिन बहिन सबके भेलनि हेँ। तऽ अहाँ सबके प्रेमके एकटा नया एग्जाम्पल देखेलथि हेँ। आओर ई फिल्मके लेखक छथि अजीत आजाद जी, जेकि बहुत नीकसँ लिखने छथि आओर सी एम झा जे छै एकरा स्पॉन्सर केने छथिन। अहाँ सब गोटेके ई फिल्म बहुत नीक लागल हैत आओर हम अहाँ सबके हल्का सा दृश्य देखा कऽ जरूर लालच देलहुँ हेँ जे अहाँ सब फिल्मके देखबै। मैथिली जगतके एकटा बहुत बड़का इतिहास रचऽ जा रहल अइ ई फिल्म। तऽ अहाँ सब जे भी हमरा जेना मैथिली सहयोगी, मैथिली समर्थक छी, अहाँ सब गोटेसँ हमरा दिससँ आओर पूरा राजा सलहेशके टीमके दिससँ बहुत बेसी आग्रह अछि जे जरूर फिल्मके जाउ, थिएटरमे देखू। फिल्म बनाबऽमे आओर मैथिलीके विकासमे बहुत जे मेहनत लागै छै, तऽ अहाँ सब अपन सहयोग जरूर दिअ। आओर ई सब गोटे एखन फिल्म देख कऽ निकलहुँ हेँ, बहुत खुशी छी। सबके चेहरा पर फिल्मके पॉजिटिवनेस दिखा रहल जा छै। रहल छी आओर देखियौ, हमसब बहुत खुश छी। बहुत नीक बहुत फिल्म नीक देखलहुँ। सिनेमा देखलहुँ हेँ। हँ, तऽ अहाँ सब ब्लॉग के बेसी से बेसी शेयर करब, जैसे कि राजा आओर सलहेश सोचि नहि सकै छियै कि एतेक साफ सुथरा सिनेमा बनि सकै छै आओर अन्त तक एहिमे सस्पेंस बनले रहलै जे आओर सिनेमा देखी, ई एकटा जिज्ञासा रहलै। आओर बीच बीचमे एकदम रोआ सिहरिंग होइ छलैए। एते नीक फिल्म बनल अइ से बहुत तऽ नीक राजा सलहेश फिल्म। तऽ अहाँ सब परिवार सब गोटे आउ देखै लए। हँ, और ब्लॉग के बेसी से बेसी शेयर करू, जाहिसँ राजा सलहेश के बारे में बेसी लोग तक पहुँच पाबै और लोग सब जानैत की छथिन राजा सलहेश, मिथिला के लेल की हुनकर योगदान छनि या जे भी छनि। से अहाँ सबके किछु क्लिप जे छै हमर ब्लॉग में भी भेटत, अहाँ सब देखब। लाइक, कमेंट और शेयर, सब्सक्राइब जरूर करू। फेर भेटै छी नेक्स्ट ब्लॉग में। मिथिला से छी तऽ कमेंट में जय मिथिला जरूर लिखी और मिथिला के बाहर से जो कोई भी हैं या जे के भी छी, वो जरूर एक बार लिखी राजा सलहेश की जय। जय मिथिला, बाय।